नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। बबुआ रे सुनबे फेर सुपारी लाल चलि गेल हमरा, फेर माथा चाट। ये लई रे राज भैया हे रे दारू के आब की रे करतै बुढ़वा जमान, कपार फेर देबै भैया हे रे बोतल से। आइ फेर सुपारी लाल चलि एलै, फेर आइ माथा हमर चाटते, पूजो नहि करऽ देतै आइ। पिएगा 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 तब जिएगा, किसी को नहीं पीता है, अपना बाप का पीता है। हे पुजारी, हे मर सुन, हे मर सुन पुजारी, हे पुजारी, ई बात का तू ये पृथ्वी पर सबसे बड़ा कौन है? ए सुपारी लाल, तू नहीं बुझे छी, सबसे बड़ा मंदिर, मंदिर से बड़ा कौन? है पुजारी, मंदिर बड़ा तो धरती में क्यों खड़ा? टेंशन क्या देलकै सुपारी लाल हमरा। ए सुपारी लाल, सबसे बड़ा धरती। यदि धरती बड़ा तो शेषनाग के मस्तक पर क्यों पड़ा? सबसे बड़ा शेषनाग, दुनिया में कौन बड़ा? सबसे बड़ा शेषनाग। है पुजारी, यदि शेषनाग बड़ा तो शिव के गले में क्यों पड़ा? ए सुपारी लाल, सबसे बड़ा शिव, शिव से कौन बड़ा? फिर मत। है पुजारी, शिव जी बड़ा तो पर्वत पर क्यों खड़ा? सबसे बड़ा पर्वत, पर्वत से कौन बड़ा सुपारी लाल? है पुजारी, हाँ। यदि पर्वत बड़ा तो हनुमान जी के उंगली में क्यों पड़ा? नहीं नहीं, ठीक छे, सबसे हनुमान बड़ा। खाली झूठ झूठ बात बोले छे तू, पुजारी चिन्हने छे हमरा सुपारी लाल के। तू कह दली तो हनुमाने बड़ा। है पुजारी, तू कहे छे जे हनुमान बड़ा तो राम के चरण में क्यों पड़ा? साफ साफ कर, नहीं तो ई सुपारी लाल है तोरा जान नहीं छोड़तो। ले ले, ठीक छे, सबसे रामे बड़ा। है पुजारी, फिर भी तू गलती बोल रहल छे। राम बड़ा तो रावण के पाछू क्यों पड़ा? सब सब कह, नहीं तो कपार फोड़ देबो बोतल से। ले ले, ठीक है, ठीक है जे सुपारी लाल, रावणे बड़ा। हार मानी सुपारी लाल, अब हम तोरा से हार मानी, अब तू ही कह जे सबसे कौन बड़ा सुपारी लाल, हम हार मानी। ए पुजारी, इस दुनिया में वही बड़ा जो पूरे बोतल पीकर भी इस पृथ्वी पर खड़ा।